आइ हम कृष्ण जन्माष्टमी व्रतक महात्म, विधि आ कथा सुनाबय जा रहल छी। तँ आउ सुनू सबसँ पहिने एहि व्रतक महात्म। एक बेर युधिष्ठिर भगवानसँ कहलखिन कि हे पुरुषोत्तम, जे सब लोकसँ अनुष्ठित परम पवित्र जन्माष्टमी व्रत अछि ओ केहन थिक? आ हे भगवान, कोन एहन व्रत अछि जाहिसँ करबासँ अहाँ प्रसन्न होइत छी, से हमरा कहू। युधिष्ठिरक ई प्रश्न सुनि भगवान श्री कृष्ण बजलाह कि हे पृथा पुत्र, भादव कृष्ण अष्टमी तिथिमे जे मनुष्य भक्तिपूर्वक देवकी सहित कृष्णक पूजन करैत छथि आ अहोरात्र निराहार रहि जागरण करैत छथि, तिनक पितामह आदि पितर लोक मनवंतर धरि प्रसन्न रहैत छथि। मनवादी समयमे स्वयं भगवान कृष्ण देवकीक पुत्र रूपेण प्रकट भेलाह। अतएव ई अष्टमी व्रत कोटि पुण्य फल प्रदान केनिहार थिक। हे कुरुनंदन, एहि एकहि व्रत केलासँ 7 जन्मक पापसँ मनुष्य मुक्त भऽ जाइत छथि। एहिमे कोनो संदेह नहि करबाक चाही। एहि व्रतके केनिहार अनेको राजा छलाह, जेना राजा अम्बरीश, दिलीप, महात्मा शुक, वसु, ययाति, सत्यव्रती हरिश्चंद्र आदि। अनेको धर्मके जननिहार कृष्णक प्रसन्नताक हेतु कृष्ण जन्माष्टमी व्रत कयलन्हि आ व्रतक प्रभावसँ हजारो वर्ष तक पृथ्वीक भोग कऽ संसारमे कीर्तिमान भेलाह। अतएव हे वत्स, ई व्रत मनुष्य तथा देवतहु के अवश्य करबाक चाही। आब सुनू एहि विधि व्रत के विधि आ कथा। ओहि दिन सवेरे प्रातः काल नदी आदि विमल जल में स्नान कर मन के स्थिर कर व्रती के उपवासक संकल्प करबाक चाही। पुनः दोपहर में पुनः पवित्र भऽ कऽ देवकीके लेल सुरक्षित प्रसूति गृह बनाबथि। ओहि पर स्वस्तिक चिन्ह, कमल दल, शंख आ चक्र चिन्हसँ युक्त कऽ सुन्दर बन्दनवार तथा मणिमाणिकसँ प्रसूति गृहके सुसज्जित करथि। ओना व्रती अपना विभवके अनुसार प्रसूति गृह बनाबथि। ताहिमे तपाओल सोनाक कान्ति जकाँ सुन्दर आ तपस्विनीक रूपमे माँ देवकीक मूर्तिके स्थापित करथि। ओहि ठाम पलंग पर सुतल माताक दूध पिबैत आ हृदयमे भृगुलता चिन्हसँ युक्त नील कमलक पत्रक कान्तिवाला शंख चक्र गदासँ युक्त आ पैर तक लटकैत मालासँ सुशोभित कृष्णक बाल रूपक मूर्ति स्थापित करथि। संगहि ओहिठाम हाथमे फूलक माला नेने निम्न देवता जेना नाग, यज्ञ, विद्याधर, वसुदेव आदिक चित्र लिखथि। आब सुनू कि कृष्ण के संग में अवतार के लेलन्हि। आब हुनकर परिचय सब सुनू। वसुदेव ऋषि कश्यप छलाह, देवकी अदिति, शेषनाग बलराम, यशोदा दिति, दक्ष प्रजापति नंद आ ब्रह्मा गर्ग थिकाह। हे राजेंद्र, जे दानव छलाह ओ अरिष्ट, धेनु, केशी आदि शस्त्रधारी ओ दानव रहथि आ कंस कालनेमी थिकाह। एहि प्रकार सब पूर्व जन्मक कर्मक अनुसार वर्तमान समय में अपन अपन कार्य में लागल रहथि। एहि प्रकार सबहक परिचय दैत पुनः कृष्ण कहै छथि कि आब सोयरी घरमे सबहक चित्र बना कऽ गंध, पुष्प, अक्षत, सुगंधित फूल तथा देश कालोत्पन्न मधुर फल आदिसँ पंचोपचार विधिसँ पहिने कहल अवतारक ध्यान करैत पूजा करथि आ पुनः प्रार्थना करथि देवकीसँ कि हे माँ, अहाँ सब पापके नाश केनिहार देवता लोकनिक माता अदिति थिकहुँ। जेना देवलोकसँ पूजित अहाँ प्रसन्न भेलहुँ तहिना हमरोसँ पूजित अहाँ प्रसन्न हो। आ जहिना पुत्रके पाबि अहाँ प्रसन्न भेलहुँ तहिना पुत्र सहित हमरो आनन्द प्रदान करू। पुनः कृष्णके ध्यान ध्यान करैत कहथि कि हे मधुसूदन, अहाँके असंख्य अवतार भेल, ओकरा केओ नहि जानि सकै छथिन, लेकिन माताक कोरमे सुतल अहाँक पूजा हम करैत छी। पुनः कृष्णके ध्यान करी 5 बेर हुनका अर्घ देथिन 5 मंत्रक साथ। पहिलुक बेर अर्घ देथिन, पहिलुक मंत्र छै गृहनाद मिमंग देव गोविंदाय नमो नमः। फिर दोसर अर्घ देथिन दोसर मंत्र योगाय योगेश्वराय योगपतये योग संभवाय गोविंदाय नमो नमः। फिर तेसर अर्घ लथिन तेसर मंत्र यज्ञाय यज्ञेश्वराय यज्ञपतये यज्ञ संभवाय गोविंदाय नमो नमः। फिर चारिम अर्घ लेथिन चारिम मंत्रक साथ विश्वाय विश्वेश्वराय विश्वपतये विश्व संभवाय गोविंदाय नमो नमः। फिर अंतिम 5म बेर अर्घ लेथिन आ 5म मंत्र के साथ धर्माय धर्मेश्वराय धर्मपतये धर्म संभवाय गोविंदाय नमो नमः। एहि प्रकार भगवान के 5 बेर अर्घ दऽ कऽ पुनः अर्घ लेथिन आ ई मंत्र पढ़ैत क्षीरोदान शंभूत अत्र नेत समूह गृहनाथ शशांके न रोहिणी सहित प्रभु। एहि मंत्रसँ ओ फेर चंद्रमाके अर्घ देथिन आ तकर बाद फेर भोरमे नवमी तिथिके दिन भगवानक पूजा फेर ओहि विधिसँ करथिन आ ओहि अनुसार माँ भगवतीक पूजा सेहो करबाक चाही आ पूजा करलाके बाद सबके उत्सव मनेबाक चाही। तदुपरांत भक्तिपूर्वक ब्राह्मण भोजन कराबथि आ शक्ति अनुसार दक्षिणा देती आ पुनः देवकी के ध्यान कर कहती कि हे माँ देवकी, जाहि देव के भौमासुरक विनाश तथा ब्रह्माक रक्षा वसुदेव सँ उत्पन्न कयलन्हि ताहि ब्रह्म स्वरूप कृष्ण के नमस्कार कर सुंदर प्रकार सँ जन्म लेनिहार गाय तथा ब्राह्मणक हितकारी देवपुत्र कृष्णक शांति तथा मंगल हो, ई कही देवता के विसर्जन करथि। एहि प्रकार फिर भगवान कहलखिन कि हे युधिष्ठिर, एहि प्रकार जे केओ हमर भक्त इच्छा केनिहार प्रतिवर्ष देवकी आ कृष्णक सुंदर महोत्सव करै छथि, हे धर्मपुत्र, से मनुष्य कथा में वर्णित फल के अवश्य पबैत छथि, एहि में कोनो संदेह नहीं। आप 3 बेर फेर प्रणाम करू। देवकी सहित गोविंदाय नमो नमः। देवकी हाथ जोड़कर देवकी सहित गोविंदाय नमो नमः। देवकी सहित गोविंदाय नमो नमः। देवकी सहित गोविंदाय नमो नमः। एहि प्रकार कृष्ण जन्माष्टमी व्रत के कथा संपूर्ण भेल। हरि ओम।